काल्हि 31 दिसंबर है और आइ राते तक पहुंचे के हमरा सबके ठाव में, बुझला कि ना? लेट हो गेलै, जाम में छलियै फंसल। जाम में ठीक है। छला फंसल? हाँ। कते लेट कर देला, अते कखन पहुंचाबे बता? अच्छा, ई सब छोड़ू, जे सब जेतै उनका बुला के लऽ के आउ, जल्दी जाओ। अच्छा ठीक छै, हम सबके के बुलाने लाबै छी। पप्पा, पप्पा, गाड़ी वाला आबि गेलै। पप्पा, पप्पा, कते लेट हो गेल, आब लेट पर लेट भए गेल। पप्पा, पप्पा या झप्पा कहे से होता, पप्पा झप्पा कहे से कि कतौ जाओ तो लोग मुंह उठा के चल दै है, आँय? या कोनो सामान के इंतजाम जब तक नहीं करबै तऽ एना केना चलि देबै? कतऽ गेल? जा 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 जा, अलहर कहीं के। देखाइ नहि दै पप्पा है। दिखाई दे, दिखाई दे, गाड़ी आबि गेलै, जल्दी चला ना, जल्दी गाड़ी चला। आबि गेलै? हाँ। देख देख। जल्दी चला। गे गे, तऽ जीजा के जब फोन करी से अखन तक कहाँ एलौ हनका? जीजा जी- थुल्ला जीजा तो जीजाजी नहीं आयल है अभी तक। कहाँ गए? जल्दी चलिए ना। है, जल्दी चलिए ना, अपने लेट में एलौ है, कहै छै जल्दी चलिए ना। है, कहाँ चले रबिया? ओ पापा, किया जाम में डर छै? फंस चला गए ना हुए जल्दी, थे। सामान सब उठा, चलो। सामान उठा, सामान उठा। जीजाजी अभी है। आ छौरी के कहलिए जे लखेरा में नहीं फंस, आ से कहलकै नहीं नहीं, ओ हम बाबू। पिकनिक मनेबे करब। केहन भऽ गेल तू? अखन तक घर से निकलबे केलक, काय काय करऽ लगलह? नहि आँय? चुप रह। रखिए इसको। जल्दी खोल, जल्दी खोल। रखिए इसमें। क्या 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 हम ही कर रहे हैं? गाड़ी में बैठिए। पापा, चलो ना, बैठो ना, पहले से लेट भऽ गेल, तू किया बोलै छ? ये तो जीजा कहाँ एलो तोहर जे बैठ रही है? कोई कोई से तो गाड़ी न चले। जीजाजी कहाँ आयल अखन तक? ऐ खोलू तो। जीजाजी आबि गेलियै? देखियो, आय और लेट लगा दीतिए ना यहाँ, आय किया लेट लगा दीतिए ना। जल्दी चले लीजिए। नहीं नहीं, 2 घंटा बाद अथी तो नीक होइत अहाँके। बहुत 3 पहिले खा घंटा से इंतजार कर रहल छै कि अब एतै ने भनमा, तब एतै ने भनमा। आय, कत्ता रखिए बाबूजी, बैग कत्ता रखिए? कपार पर धऽ दियौ ना, धऽ दियौ कपार पर बैग। जा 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 जा, देखियौ, बुझियौ ई पागल तागल है कि ने भनमा? आय बुझियौ तऽ कहले कपार धऽ दे, कपार बैग धऽ देलकै का। आय ओ बाबू, बैठो ना। निकलो। की भेलै बाबूजी? कहीं न को समझदार छी कि नहीं यहाँ? आँय? की? ज्ञान है कि नहीं यहाँ के? की भेल? अहाँ के कहली कपार धऽ दियै बैग तऽ यहाँ कपार धऽ देलियै। ओ तू कैला ई बात सब में लागल छ? जल्दी बैठे ना, पहले से लेट भऽ गेल है, तू और लेट करे छ। गाय देखली ने गे, बैग माथा पर तक देलक हमरा। अहें तऽ कहलियै कि माथा पर धऽ देला तऽ धऽ देलियौ। जीजाजी, जाय अहूँ कि नहीं? लेकिन अहूँ गजब छी, गजब छी अहूँ। बैठ चुपचाप। जाओ, जाओ। बैठो बाबू। कोनो लुइ ढंग के नहीं है का, कोनो लुइ ढंग के नहीं है का। लगाओ बन शीशा लगाओ, हवा आयत। चलू ना, शीशा खुलर तऽ नीक लगे है। बढ़ाओ गाड़ी आगे। है जो मन राम चरण सुखदाई। बाबूजी। है जो मन राम। बाबूजी। आई आई, की बंद भेलै? करू ई गाना। की भेलै? पिकनिक मनाबे जा रहल छियै, हंसी खुशी से जेबै कि कोन भजन सीताराम गाबै छी का? कोई बढ़िया गाना गाओ। सीताराम के नाम लिए में जे रस है, बुझलो कि नहीं? जतेक नाम लेबै तते यहाँ जे बतरनी नदी पार अरे करब। बुझलिए, उ सब कीर्तन भजन में नीक लागे है। अभी पिकनिक मनाबे जाइ छियै ने, नया साल के ने, 1 जनवरी के पार्टी मनाबे ने। तऽ कथी पहिले भगवान के सँ। नाम लेना यहाँ छोड़ि देबै? नहीं तऽ बढ़िया गाना दियौ, रोमांटिक वाला। हम पहिले से बुझे छली कि बाबू एनाहिते करते, ताहि दुआरे हम अहाँके बुला लेली, पता यऽ? साली जी, तऽ अहें गाउ ने, अहाँ उठाउ ने। हम कथी उठाउ? हमरे उठा देत बाबू। अच्छा, और अलर बलर बड़ा गीत नहीं गई है, धैले चना मरबो से। वाह, सुन लियो। खिड़की देखलियै? तोड़ के बाहर चलि जेबै। सुनलियै? हाँ, कोनो हमरा गीत के भजन- भगवान वाला गो। हाँ, नहीं हमरा भजन गेल। मान हाँ। सत्यनारायण भगवान के गीत गाइयो। सत्यनारायण भगवान के गीत अभी कथी लागैये? जा आइयो शुभ शुभ के यात्रा में जा रहली हन तो भगवान के गीत होय के चाही ना, आँय? ना। और नहीं तो जे दरभंगा 65 किलोमीटर दूर है। हम्म? अरे नया साल में प्यार का ये बोर्ड आया है, अरे नया साल में प्यार का ये बोर्ड आया है, लभर का, लभर का ग्रीटिंग कार्ड आया है। हे, लभ जब एक नंबर के यहाँ अथी थी का है, यहाँ सब गीत गबै छियो। बाबू कते नीक तऽ गाबै है। लभर का ग्रीटिंग कार्ड आया है। पप्पा। हाँ। जी जगह ना गाबि देलकै तऽ की भऽ गेलै? खैर छोड़ा ई सब बात, देखो ना कते सुंदर जगह है, क्या कते सुनसान, कते मस्त लगे। वाओ, ड्राइवर के कह गाड़ी रोकते। से कथी लगे? कथी ले? हाँ, गाड़ी रोकते, हम एगो सेल्फी खिंचेबै। ले मान। हाँ। ई सेल्फी कथी होय है? यो बाबूजी, फोटो घीचेते, फोटो। बुझियो देखा का। गाड़ी रोको, हमरा एगो सेल्फी खिंचबै। क्या? मैडम जी, नहीं रोक सकते सुनसान जगह पे। से कि अगर गाड़ी नहीं रोकली तो पैसा नहीं है तो अहाँके देब, हम काटि लेब देखिए, पैसा। आगे चलिए, मैनलाइन होटल पे रुकेंगे। नहीं, गाड़ी अतः रोको। बाप रे बाप, अखनी 300 किलोमीटर पार नहीं केलिए, छौरी सुनसान रास जगह में रोकवा लन गाड़ी के। यौ ड्राइवर जी, रोकू ना, भऽ जेतै। अहूँ बता छी यौ। अरे सेल्फी दू चारि गो लऽ लेतै, नहीं फेर यौ, स्टार्ट नहीं। कऽ देबै। गाड़ी रोको, गाड़ी रोको, तुम गाड़ी में नहीं, से कूद जाए। अरे 2 मिनट के लिए रोकियो ना। चलू ना, आगे रोको। जेहने हमर बेटी है तेहने हमर नेमहान। ठीक है ड्राइवर साहब, ई सब कहै है तऽ गाड़ी के रोक दियौ। वाह, गाड़ी रुक गेल। वाह जीजाजी, thank you. पापा, thank you. जीजाजी, निकलू बाहर। है जल्दी निकलू ना, रखाओ ना, रखाओ ना, वह काय देहेबे ना करे यो भैया का पिकनिक मनाबे ला का। बाबूजी, ऐसे काहे आप ठुनकार रहे हैं? हैं? हम दामाद है ना। दमाद है का, निकलू ना बाहर यो। जीजाजी, जल्दी निकलो। हम फ्रेश भऽ जाइ छी का, हम गाड़ी रुकलै तऽ फ्रेश हमहूँ ने भऽ जायब। साली जी, हाँ। चलू, अपना दुनू गोटा सेल्फी लऽ के आबै छी। नीक जगह देख देख के लेबै नै। हाँ, चल आउ। ऐसा तो। जल्दी आई है। हाँ हाँ पापा, आबि जेबै। ड्राइवर साहब। हाँ जी। कहली कि जे कनी जे फ्रेश भऽ जैतियै, पानी है गाड़ी में, झाड़ा फिरे के छलै बगल में। कैसा बात कर रहे हैं, पीने वाला पानी रखते हैं हम। जा यौ सरकार, पानी आ गाड़ी भरि ले फेरो। नहीं नहीं, नहीं देंगे। बुझियौ बुझियौ, केना आदमी है ई। यौ, पानी सन के चीज नहि तऽ आओर की देबै अहाँ? आँय, ड्राइवरी करै छी अहाँ? पीबे खातिर दऽ देब, एना नहीं देब, जाओ। अच्छा ठीक है, गाड़ी लग रहू अहाँ, हम अबै छी दिशा फिरने जाइ छै उधरे खद्दा खुदी। जल्दी आओ, लेट नहीं लगाएब। फिर कऽ छछरिया काटि लेब। बुझियौ, फ्रेश भऽ कऽ ने कतहु जेबै कि पेटमे चारि मोट भरि कऽ जायब, ओनाहि तऽ पिकनिक पर जा रहली हन। वाह, कते नीक लागल है जीजाजी, कते नीक लागल। वाह वाह। यौ नहीं नहीं, जाओ ना, देखियो देखियो देखियो। ये साली जी, साली जी, हम अहाँ के कहै छी कि अनजान जगह, अनजान गाछी, अनजान पोखर में नहीं जाय के चाही। साली जी कतऽ चलि गेलै? साली जी, बाप रे बाप रे बाप रे। डर गेल, डर गेल। देखियौ, अहाँ के मजाक लगै है, हमरा डर से करे जाइते ते फेंक रहल है। कते डरते कहूँ, कते डरते हैं? डरेबै केना नहीं, अनजान जगह पर छियै, यहाँ पर दूर दूर तक कोई घर द्वार कतौ नजर में नहीं आ रहल है। अथी अपन हमरा आओ बड़ तऽ। डर लगे है साली जी, सुनू ना। किया? चलू ना। चलू जाओ। देखियो देखियो। जाओ तो। अच्छा ठीक। नीक जगह कनी सामने से खींचू ना। नीक यार। आब चलू, आब चलू, भऽ गेलै। अब अहाँ आइले तऽ अहाँके फोटो नहि खींचब हम। आब देखू, हम फोटो खींचै छी। बैठू अहाँ, बैठू आराम। ए साली जी, साली जी, की भेल अहाँके? ठीक छी साली जी? अहाँ ठीक छी? बाजै किया नहि छी? की भेल अहाँके साली जी? की भेल अहाँके? हम ठीक छी। की भेल? दूर जाओ अहाँ, डर गेली। आब बैठू अहाँ, देखू आब हम फोटो खिंचबै। बैठू। अहाँ तऽ हमर जान लऽ लेब। कहै छी डरि गेलियै, तेना तेना ओना करै छी। खाली डरैत रहै छी अहाँ। हमरा डर लगैया एहि जगह। अखने अहाँके नीक जगह फोटो खींचै छी। के बीच में डिस्टर्ब कर रहा है? ओ ई छै, अखने हम एकरा उखाड़ि के फेंक दै छी। डिस्टर्ब करे हमरा। गेला। आब देखू कते सुंदर अहाँके फोटो घीचै छी। आब कथी नहि डिस्टर्ब करे। हाँ हाँ हाँ, जीजाजी, आब चलू। भऽ गेलै? हाँ, ओते फोटो घीच देलियै। आब अहूँके शौक पूरा भऽ गेल, कहती जे नहि सेल्फी ले ली एकोटा। चल चल। अकरा बच्चे ने उखाड़ के फेंक देना से तो, लेकिन तू जिद्दी छे तो हमहूँ जिद्दी छियो। एहि बेर तोरा उखाड़ के हम अत्ता नहीं फेंकबो, अत्ता नहीं फेंकबो कि घुर के तू आबऽ नहीं सकबी तो। चल तोरा आब हम कत्ता फेंकै छियो। जा साली जी, कथी लकड़ी हाथ में धऽ लेलियै? माछ उछ मारबै की? नहीं जीजाजी, ई बड़ी पागल फट्टी छै। एकरा देखू ने हम कत्ता घुमा के फेंकबै ने तो दोबारा नजर नहीं हेतै। अरे त फेंक दियो ना कैमरो। चलू, आ चलू गाड़ी में बैठ।